यहाँ पे मास्टरवा के दिक्कत हो रहा है, वही मास्टरवा करवा रहा है इसको। चिंता नहि करू अहाँ, जितना चिंता जो नहि करू। करना हुआ करवा रहा है। सब ठीक भऽ जेतै, सब ठीक भऽ जेतै। हमरा खाली एक मरते लेके चलू साथे, बुझलियै? हम ओकरा समझेबै बुझेबै। ठीक है, ठीक है सरोजनी जी, आपको चलना होगा वहाँ पे। हाँ, हम चलब। चलिए, चार लोहिया उसको हाँ, दीजिए। हम तो चलब, चलू चलू, लेके चलू। साला के हम तो जाएंगे, सोचे सीसी फोड़ेंगे। ना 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 ना, एहन दोनों काज का नहि मर्डर करब। कर देंगे। ना ना, एहन काज नहि। पेट में घोप देंगे, मार देंगे सोचे। होश करू ना, होश करू ना, होश करू ना, होश जो में साला मस्टरवा हमरा बहू के लेके अलग रूम में रह रहा है, नहि उसको हम चिंता करू। छोड़ेंगे नहि नहीं। चिंता करू। छोड़ेंगे नहि चिंता करू। अहाँ पियै छियै एता किया? बुझी एता एता पीतै। गम में पी रहे हैं, गम में। की करबै, गम तऽ सबके होइ है, गम तऽ गम में सबके पी होइ है। रहे हैं। हम नहीं सोचे थे कि ऐसा। ढकलै छी, हाथ पकड़ पकड़ ई देखै ने केना करै है। केना हम अपन कही जाइ ने छी। एकरा। सिस्टम में जेबै। चलू ने, हमरा लऽ चलू ने, कतऽ रहै छै हमर ननैद, हम चलि कऽ समझाबै छी ओकरा। एक्शन। चलू ना, हमरा लऽ चलू ना, कतऽ रहै छै हमर नाना। चलू चलू तऽ। चलिए। चलू। चलिए सरोजनी जी, हम आपको ठीक दिखा से, होश से चलू, होश से, होश से। आइए। शाहरुख खान के जे जवान आगे घुमा दिए, एना एना घुमा दिए। अथी दालि वाला पानि जे छै। एक्शन। कोन दिन मतिया लागल कि हम गेली महे के हमरा पूजा कऽ देलकै। सर, आप काढ़ा पीजिए, आप काढ़ा पीजिए, आपका सारा दर्द दूर हो जाएगा। नहीं, मुंह खुल रहा है, रहने दीजिए काढ़ा। मार मार कर आपका पति बना दिया हमको नारा। कैसी बात हमको करते हैं? नहीं पिलाइए अरे काढ़ा। आप काहे घबराते हैं? आप मत घबराइए, आप तो हम लोग अलग रहते हैं ना। हाँ, अब यहाँ वो आ ही नहीं सकता। आप कितना भी कुछ कर ले, आप यहाँ मैं रहूंगी और आप रहिएगा, यहाँ तो मेरा पति आ ही नहीं सकता है। नहीं, हमको तो डर लग रहा है, कहीं पता पूछते पूछते नहीं आ जाए यहाँ पे, फिर हमको मारेगा। अरे आप झूठों के डरते हैं। वो घर तक ही था, घर तक ही मेरा पति था, अब यहाँ नहीं है मेरा पति। यहाँ तो बस मैं अकेली हूँ और आप है, ठीक है ना? तो डरिए मत, लीजिए काढ़ा पीजिए, आपका सारा दर्द दूर हो जाएगा। यार देखिए सरोजनी। दूर जा, केहन छी निर्लज्जी, नहीं तऽ अपन साके छोड़ के आ अनका मर्दावा के काढ़ा पिनाबे काढ़ा। बाप रे बाप, अपना साके सेवा करना में नहीं होई, केहन भऽ गेली आँय? एक नंबर के बेलजिया हो गया है, एक नंबर के। ये कोई अति कम नहीं है इसको के। अब देखिए ना मास्टर बात है। तू जा, हमरा की गोर लागै छी अहाँ आँय? जाले हमर नाम छलि ताले कहिया से ई मर्दावा के साथ अहाँके कॉन्टेक्ट लगा, हमर नाम नहि छुला। ठीक की बात करै छी? और अहाँ तऽ की करै छियै? की करै छी आँय? ओतऽ शोक से सब मरि रहल है, अहाँके चिंता में सबके मन खराब भऽ गेलै है, सब बेहोश पड़ल है। हम केना केना गेली से तऽ हम जानै छी आँय? और सबक जड़ के ये ए, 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 भाई साहब। सोचे कपार पर हम सोचे सीसी फोड़ देंगे, सोचे ट्रक के फोड़ देंगे, घास देंगे हम। छोड़ दीजिए। मर्डर नहीं कर देंगे। हमको जाने दीजिए भाई साहब। कहाँ जाइएगा, कहाँ जाइएगा? देखिए। मारे मारे हम। नहीं नहीं भाई। ये फाइट लगा था नाक पर कि बुलबुला खून निकाल दिए थे। हाँ? आ एक सीधी मारेंगे, सोचे कपारे हम फाड़ देंगे हम। कपारे क्या समझता दूर है? जा, कथी समझैया, कथी समझैया? तू अपना डायलॉग करही ने, तू उठो ना, तब से हाथ दे रहे, उठोगे तब ना। उठिए ना। तब जाके तोरो डायलॉग काहे लंबा करो तुम? हम बोले तो उठने के भाई साहब आई के बाद हम नजर आयब तो फिर मारो, हमरा छोड़ दियो, ई करू, ई सब कहले तो पड़ल जे झूठे के टाइम पास कर रहले। अच्छा डायलॉग। भौजी, अहाँ नहि बुझै छी, सब बुझै छियै हमरा। हैं, अहाँ दरमाहा उठा कऽ छलन मलन कऽ रहल छी आ से अहाँके नौकरी धरल ओकर वैल्यू नहि। एक्शन। भौजी, अहाँ कोनो बात नहि बुझै छी। पहिले बात बुझू, तकर बाद किछो बाजू, बुझलियै ना? हम सब बात बुझै छियै कि दरमाहा उठा के हुनका दे रहल छियै। अहाँ एते बुड़बक नहि छियै हम, बुझलियै कि ना? एनाही ने बाल बच्चा पोसै छियै। हम कुछो नहि केकरो दै छियै, जे भी पैसा होइ सब हम अपने राखै 5 छियै। लाख रुपया बेचारा खेच लेलकै अहाँके नौकरी नौकरी लगेलक ओकरे अरे बे, हमरा मार के निकाल दे बीच में अरे बे हाँ जो हो गया सो हो गया, अब से दिखेगा। ए, ए मैडम, अरे नहीं मारिए यहाँ पर। कहाँ पूजा करिए, आरती उतारिए। टूटे फूटे को काहे तोड़ रहे हैं? छोड़ के ई लुल्ला लुल्ला के साथ यहाँ रहल छी। जा रहे भाई साहब, अब से नहीं आएंगे, अगर दोबारा आगे तो फिर मारिएगा हमको। कथी करी, कथी करी, भाग जइया, भाग जा रहे हैं। कथी करै छी? वाह, कौन दुर्मतिया लगा के किस टीचर के चक्कर में हम पड़ गए। करने के लिए तो भला है, आ हो गया बुरा है। तू सोच ये अहाँ केहन भऽ गेली, केहन भऽ गेली अहाँ? एते सुन्दर घर वाला के छोड़ के आ उ मर्दाना के साथ अहाँ आस्ती मना आँ, ए आस्ती कर रहल छी। अहाँके तऽ लाज होइके चाही कि जे घर वाला हमरा हर चीज पूर्ति करै छलक, जमीन जत्था बेच के अहाँके नौकरी लगेलक, अहाँ ओकरे धक्का मारि के निकालि देलियै, ओकरे छोड़ि के अहाँ चलि एलियै उ मर्दावा के खातिर। 10 दिन रखल, 15 दिन रखल, ओहिके बाद अहूँके लात मारि के निकालि देत, मन भरि जायत तऽ। बुझलियै ने, अहाँके अपना दिमाग नहि यऽ? आँय, अपन मर्द के छोड़ि के गैर मर्द के साथ अहाँ रहै छी, ओ भी किराया पर, अपन घर दुआर छोड़ि के। हूँ? एको रत्ती अहाँके दिमाग नहि काम केलक कि हम अपन घर दुआर छोड़ि के केना हम जाइ छी दोसरा मर्दावा के साथे? आँय? अरे क्या समझाते हो भौजी, क्या समझाते हो? ककरा समझाबै छी यार? ऐ एकरा, अरे ये को रति कदर के लग हमरा घर वाला के घर वाला बुझला कै जे घर वाली के की की सुख नहीं देना, जे सपना रह चलू सबटा चाहे जमीन जता के नहीं बिकाए सपना कर पूरा करे चलो। अरे मास्टरनियों में नौकरी भेल चले, घर के सबटा काम काज हम अपने करे चलो। कहे चले काय मास्टरनी है ना, छुट्टी नहीं मिले ताहि दुआरे नहीं करे। हम सब जानै अब छी। तो भी एहन हमरा कऽ देलक, घर दुआर सबटा छोड़ि जाय के चलि आयल। अब की करै छी खड़ा होके? अपना पति के साथ रहू, अब ओकर टेंशन। माफी मांगो परिवार वाला सँ, जाउ हिनका साथ खुशी खुशी परिवार बसाउ। एक्शन। अब हमर मुख की तकै छी अहाँ? जाउ अपना घर वाला के साथे आ खुशी खुशी जिंदगी बिताउ, बुझलियै कि नहि? कहलहुँ हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै, माफ कर दिअ हमरा। की माफिया हमरा तऽ मांगै छी? अरे यहाँ के प्रति चिंता भेल हम केना केना रहलहुँ। आय अरे यहाँ के याद में हम पीबै छलहुँ दिन राति दारू, आ गाँव के लोग सब हमरा पूछै छल कहाँ गेलहुँ तोहर मेहरारू। हम केकरा केकरा अपन दुख के कहानी कहू, केकरा केकरा अपन बात बताऊ। लेकिन अब जे गलती भऽ गेलै से भऽ गेलै, अब हम एहन गलती कहियो नहि करबै, कान पकड़ के कहै छी। ठीक छै, अगर माफी मांगै छी तऽ एक बेर आओर अहाँके हम सुधरैके मौका दै छी, सुधरि जायब। लेकिन अब शिकायत के कहियो मौका नहि देब हम अहाँके। तऽ एतऽ की करै छी, चलू अपना घर पर आउ। अरे एगो हमरा टेम्पू खरीद देब आ वएह 3 पहिया वाला टेम्पू से अहाँके रोज स्कूल छोड़ि देब आ रोज लऽ जायब घर। अच्छा, हम बैग में करू। आउ जवान, अहाँ अहाँ की कहै छी हमरा? हम जाउ? बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ आबि के समझेलियै बुझेलियै आ तब समझलक हुनी। नहि समझते तऽ ई के तऽ हमर बाते नहि बुझल। समझते केना नहि? इंसान के जब समझाबै ना तऽ ओकरा बुद्धि खुलैए, बुझलियै ना? ठीक है, हम जाइ छी। दुनू प्राणी नीक जकाँ रहब, अपना घरमे लड़ाई झगड़ा नहि करब, ठीक से रहब। की ठीक छै भौजी, खुश खुश रहू। गोर लगता है भौजी। खुश रहिए, खुश रहिए। ठीक है, बाय बाय, जा रहे हैं। ठीक, बाय। अहाँ तऽ समझ गेलहुँ, लेकिन दर्शक बंधुके समझा दियौ अहाँ। लाउ। सही कहै छी, सही कहै छी। सब्सक्राइबर बाबू, अहाँ सबके हाथ जोड़ के कहै छी, अरे जे गलती हम केलहुँ से केलहुँ, लेकिन अहाँ सब एहन गलती कहियो नहि करब। कियाकि देख लियौ हमर पति हमरा कते मान सम्मान केलखिन, हमरा प्रति कते मेहनत केलखिन, मेहनत कऽ कऽ जमीन जथा बेच कऽ हमरा आगे बढ़ेलखिन, नौकरी लगबेलखिन। लेकिन बादमे की केलियै? ओकरे इज्जत निकली जे हमरा आगे बढ़ेलकै। हाँ, लेकिन हम जे गलती केलहुँ से केलहुँ, अहाँ सब नहि करब। अगर जे अहाँके आगे बढ़ायत तऽ हुनका साथ कहियो नहि छोड़ब, हुनकर मान सम्मान के ख्याल रखते हुए, हुनकर इज्जत के ख्याल रखते हुए भी तब कुछो करब। हाथ जोड़ के कहै छी, हमरा जकाँ गलती कहियो नहि करब, नहि तऽ परिवार बिखरि के रहि जायत, कहियो सब परिवार नहि भऽ पायत फेर।